ऐ कनिया, कनिया ये, ऐ कनिया, राम कुमार बौआ अङ्गनासँ नौत आयल छलै। सब भोज खाय लए जाइ छै। आइ हुनका घरमे जवारी भोज छै ने। हँ, सब धियापुता सब सब भोज खाय लए जाइ छै। अपना घरमे नौत आयल छलै? नहि एलनि हन। ओ, हमरा घरमे नौत नहि देलखिन। देखियौ देखियौ, राम कुमार बौआके सपरतीब देखियौ तऽ। ऐं ये कनिया, ये अपने दियाद बादके छोड़ि देलखिन। कहू तऽ, हमरा तऽ लहर छुटि गेल जे कहू तऽ ई हमरे छोड़ि देलनि घरमे। ऐं ऐ, आलू कोबीके कदीमा काटू, भोजवला तरकारी हम अपनेसँ बनायब। आलू कोबी कदीमा सभटा काटू, हम भोजवला तरकारी बनबै छी। आ घरमे हम चूड़ा दही चीनी तरकारीके हम धियापुताके बिरिया तक हम अपनेसँ बनायब। आ बाड़ीसँ पत्ता काटि कऽ हाँसू लाउ, हाँसू लाउ, हम बाड़ीसँ पत्ता काटि कऽ आनै छी। हम भोज धियापुता सबके अङ्गनामे खुआयब, लेकिन ओहि रामकुमार अङ्गना हम नहि भेजबनि। कहू तऽ, केना कऽ ई हमरा घरके छोड़ि देलनि हन? ऐं यौ, ऐं यौ, रामकुमार बौआ नहि दऽ गेलखिन नौत यौ। हुनका ओतऽ जे जवारी भोज छनि से नौत नहि दऽ गेलखिन हन। हम नहि धियापुताके जाय देबै, से कहि देलहुँ हन, बिना नौतके, बुझलहुँ? देलथि या दलाने पर हमरा कहि गेलखिन हे हुनकर अपने लड़का। ओ हौए देखियौ, चाचा निमंत्रण या सब आदमी के। ऐं यौ, हमरा पारस सेहो भेटत। ऐं यौ, तऽ हमरा तऽ झूठे ने तहन एते तामस चढ़ि गेलै, लहर छुटि गेल। तऽ हम तऽ कहै लए एलहुँ जे हमरा 5 किलो दही आनि दिअ, हम नहि जाय दितियै। ऐं यौ बौ, बुझियौ तऽ, दरवज्जे परमे कनिया ये, तरकारी कटनाइ बन्द करू, बन्द कऽ दियौ, बन्द कऽ दियौ। दरवज्जे पर नौत दऽ कऽ चलि गेल छलखिन आ वएह अपने कहै छथिन। अच्छा, अङ्गनामे लेडीज दुआरे नहि आयल हेथिन, बुझलियै? हँ हँ, दरवाजा पर अपने। ऐं यौ, तऽ अहाँ बाजि कऽ अङ्गनामे कहि नहि दितियै जे नौत दऽ गेल? हमरा तऽ लहर छुटि गेल। ऐं, आ आब देखियौ, आ वएह। ऐ कनिया, एहि तरकारी नहि ने काटू, आ जा दै छियै धियापुताके, नौत दऽ गेलखिन हन, बुझलियै? भोज छियै।